तेसर दिन छियै। कहाँ एखन तक एलै हँ? अहीं कहै छलियै जे हमर भाय बड़ नीक यऽ, हमर भाय बड़ नीक यऽ। हँ, तेँ ने आबिते एलै कनिआँ, घरके बिगाड़िते एलै। आइ साल भरि नहि भेलै हँ, आ साल भरिमे तऽ दुइयो महीना रहलै टिक कऽ। आ पता नहि की भेलै नहि भेलै, आइ आयत कि काल्हि आयत कि कहिया आयत सासुरसँ। जरूरी नहि छै अहाँके फोन करैके, ठीक छै ने? जरूरी नहि छै ओकरासँ, कोनो नहि जरूरी छै फोन करैके। चलू ठीक छै, राखू। मन खुशी भेल ना? मन खुशी भेल ना? सब अहाँके कर्माती है। कथी यौ, सासुर से लो दिमाग उल्टल है? दिमाग हमर खराब नहीं है। अहाँ नहीं झगड़ा करती तब जैते हैं। आब आब अबे नहीं करे। केकरा संग झगड़ा केलियै? हमरा घरवाली से कहलियै तऽ आब अयतै, कहे जब तक आप बंटवारा नहीं करू तब तक नहीं आयत। मतलब अहाँके घरवाली से हम झगड़ा केलहुँ? हँ। तऽ के केकरा वजह से भागले हैं? अपन घरवाली तऽ ठोर अथी नहि अइ। नहि, हमर घरवाली आइ के हम मुँह जे कान 10 खोल। साल से एतऽ रसे बसै छियै, से हम ककरोसँ झगड़ा नहि केलियै। अहाँके घरवाली एतेक पद्मिनी आयल जे हम झगड़ा कऽ अहाँके लेलियै? तऽ हमरा घरवाली के खुशी हँ? देखल नहीं तऽ जाए। कथीके खुशी देखल खुशी? नहीं जाए। अहाँके घरवाली अपने नहि छल टिकै वाली, बुझलहुँ? नहीं, हमर घरवाली अपने टिके टिकै वाली वाली नहि छल। डेली डेली करबै झगड़ा लग रहा था, टिके कहियो ने जतऽ सास ससुर कान भरने हैत तऽ हमरा संग लड़ै छै। हमरा कथी कान भरते? हाँ, तऽ हमर सएह तऽ। कान खोलि के कहि देलक, हम तोरा की कहबै? भौजाइ दुआरे नहि रहब। तऽ हमरो नहि रहैके जरूरी अहाँके बहूके साथे। हाँ, हमर बुझलहुँ हिस्सा ने? हमर हमरो कोनो शौक नहि यऽ। हाँ, तऽ हमर हिस्सा बंटवारा कऽ दियौ, हम अपना कथी के अकेले हिस्सा? रहब। कथी के हिस्सा? कथी के हाँ, हिस्सा? कथी के हिस्सा से कहू ने। घर में हिस्सा, जमीन में हिस्सा। आ, घर में हिस्सा, जमीन में हिस्सा? हाँ, एते दलियै ने कमा कमा कऽ। हाँ तऽ कमा बाप कमा कऽ हाँ तऽ दलियै। बाप के समय के बनल है, दादा के समय के, तऽ किया ओहिमे नहि हमर कहलियै हिस्सा बापे है। दादा के बाँटि कऽ जैते? कहितियै बापे दादा के बाँटि कऽ जैते, किया नहि नहि। गेल बाँटि कऽ? हँ, ज्यादा हिस्सा बेमानी भेलै पर नहि उतरू। अहाँके एतेक दिनसँ खुएलक पिएलक, बियाह दान केलक, हँ, तऽ तखन अहाँके नहि, तखन हाँ नहि तऽ सुझायल? सब भाई के ऐसा ही हँ, कर्तव्य कथी होय के करे के। कथी के कर्तव्य होइ छै? नहि। कथी के कर्तव्य होइ छै भायके? हँ, हमर बाप सएह जे तऽ कहै भैया के छी। पोसलकै, शादी कथी के केलकै, तऽ कर्तव्य कहियो छै? खोजलक? आँय? बाप जन्मे नहि छल अहाँके, हँ, भैयाके, ताहि दुआरे अहाँ की हमरे घरमे जन्म देने छल से कहू हम ने। कुछो नहि जानै छी, हँ? भैया के फोन किछो कऽ नहि के जानी कहियौ। सुनी तऽ बाजू ने, सोच सम्हारि कऽ बाजू। कथी की सोच बाजै समझ छी के? हम से बेजाय मांगै छी, बुझलहुँ? अपन हिस्सा मांगै छी। कथी के अपन हिस्सा? अहाँके जतेक दिनसँ खुएलक आ जे बियाह दान केलक तकर दिअ हमरा हिस्सा, तकर एक एकटा के रुपैआ कथी जोड़ि के कऽ हिस्सा? दिअ। आँय? हँ? कथी के हिस्सा? अपन अहाँ हिस्सा। सासुर से एलहुँ हँ तऽ मोन चढ़ल बढ़ल यऽ? हमर मोन हँ? चढ़ल नहि है। यौ, ओहि आब सासुर पर हमरा नहि दिमाग उड़ू, खुलि गेलै। बुझलहुँ? ओहि सासुर पर सब नहि दिन के उड़ू, सब सब दिन सासुरे नहि काज देत सब दिन के अहाँके। हर हर खटखट तैं हटाइए तऽ दे। हर हर खटखट अकेले तैं तऽ रहब। देलहुँ हमरा सबके शोधि लेलहुँ, बुझलहुँ? शोधि जे एतेक लेलहुँ। रुपैआ जमा कऽ के रखने रहितहुँ ने तऽ आइ हमहूँ रहितहुँ रुपैआ वाला। हम अपन अलगे रहब ना, अहाँके मुँह कान देखब ना हमर मुँह अरे, अहाँके हमरा अपने खाय लए। कोनो शौक नहि यऽ अहाँके मुँह देखैके, अहाँके घरवालीके मुँह देखैके। हम बाढ़नि लऽ कऽ झाँटि देब। हाँ बाढ़नि लऽ तऽ कऽ। कुछो नहि, आब बंटवारा करू। कथीके बंटवारा करब? किछोके बंटवारा नहि हेतै, देखो, बुझलहुँ? हम शुद्ध मन से बोल रहल छी। एतेक 10 गो लोग के हम एतेक बोला बंटवारा करैके यऽ ने तऽ जाउ एगो ओ वाला घरमे अहाँ रहू गऽ, ठीक छै? दलान नहि, परका अहाँ घरमे। रहियौ कोइ ईटा वाला हँ घर तऽ में, रहू हम ने। रहब हमर झोपड़ी घर। घरवला बनेने यऽ तऽ रहू ने। देने छियै एकोटा रुपैआ बनेने? हाँ एकोटा तऽ बाप रुपैआ हमर देने देने, छियै? बाप हमर देने। बाप मरि गेल छल, बाप जिन्दो नहि छल घर बनबैत काल, बुझलियै हाँ। ने? बाप जिन्दो नहि छल। कहियो ना कि ओहि पुछियौ टाइम के ने। बेईमानी कर करके कथी माने के अपने हाथ कथी से के बनेली तऽ बेईमानी? हमर घर हँ, तऽ तहन की हेतै झोपड़ी ने? हम लिए। हेतै एते ने? बुड़बक हम। हँ, एतेक बुड़बक अहाँ, एतेक बुधियार हम, एतेक बुड़बक अहाँ। सब चीज में आधा लेब, सब चीज में। किछोमे नहि देब, किछोमे नहि देब। तखन अहाँ लऽ कऽ देखा दिअ आ जे सास ससुरपर कुदै छै, ओहि सास ससुरके बजेने आबू, बुझलहुँ? कथी हम बजेबै? ओहि हम सास जाइ छी ससुरके 10 गो बजेने आबू। हाँ, तऽ मुखिया हँ, सरपंच जाउ के ने। पहला जाइ 10 छी। गो लोक अहीँटा बेईमानी पर चिन्हैए? उतरि गेली ना, 10 गो बेईमानी लोक पर। अहीँटा चिन्हैए? 10 गो लोक हमरा नहि चिन्है छै? हमरो चिन्है छै ने। जाउ, बजेने आबू। बुढ़बक के एते जमीन नहि हड़पियौ। बुढ़बक समझ लेलियै? बुढ़बक आँय? अहाँ सब समझ लेलियै, जमीन हड़पै छी। हँ, नीक नहि हैत अहाँ सबके। कथी? अहाँके हाँ सासु तऽ ससुरके हम नीक नहि बकतूति नहि हैत, करै लए जाइ बुझलहुँ छी ने? मुखिया सरपंच हमरो के अहाँ बोले। सब शौक नहि यऽ बकतूति करैके। जाउ ने मुखिया सरपंच। हाँ तऽ सोचै छलियै कि मौगिया नहि रहे, नहि रहे। इएह रहै सोचै तैयो आ नहि रहै तैयो हमरा कोनो जरूरी नहि यऽ। मौगिया रहलै बसलै तैयो, नहि बसलै हाँ तैयो। तऽ वएह तऽ आब अहाँ मन जाउ, शुद्ध हो गेल सासुरमे ना, बैस हो गेल रहब। ना। अहाँ सासुरमे बैस रहब, जाउ ने हाँ, घर जाइ छी बना हम कऽ। मुखिया हँ, सरपंच के जाउ ने, पास बजेने जाइ। आबू, बजेने आबू कोन मुखिया सरपंच।